मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। जनतब देने छी जे सब दिन हम अहाँ सबके लेल नव नव रचना जे छै से रखै छी। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री राजकमल चौधरी जी। हिनको सब रचना जे छै से कालजयी बनि गेल छनि आ हिनकर रचना सब अहूँ सबके पसिन खूब पड़ैया आ अहाँ सबक प्रतिक्रिया खूब अबैया। प्रयास ई करै छी जे हम अपना यूट्यूब चैनलके माध्यमसँ सब सम्पूर्ण रचना राजकमलके जे भी साहित्य छै, एखन तऽ हिनकर रचना सब राखि रहल छी, किछु आब अनुवादवला काज जे काज सब केलखिन बंगला साहित्यसँ मैथिली साहित्यमे, ओ सब सेहो अहाँ सबके समक्ष हम राखब। तऽ बेस, सबसँ पहिले एकटा बात आर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक छियै दमयन्ती हरण। नारी चरित्र पर मे बहुत रचना लिखने छथिन, नारी चरित्र पर, ओकर बाद सर्वहारा वर्ग पर, ओकर बाद मतलब जे कोनो कंट्रावर्सी रहै, ओहिपर मे ई जरूर लिखै छलखिन। हिनकर ई बहुत खूबी छलनि हिनका अन्दर आ तैँ हिनकर रचना सब जे छै से कालजयी रचना सब, हिनकर जतेक जे भी रचना छै, कालजयी रचना बनि गेल छनि। तऽ बेस, लेल जाउ ई रचना। रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा चैनल पर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ फेरसँ कहै छी जे चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक वएह कहलहुँ, दमयन्ती हरण। चाहक दोकानमे बैसि कऽ सिगरेटक धूम्र शिखामे जेहन पात्रक सृजन कयल जाइत छै, से नहि थिक हमर पात्र। हमर पात्र थिक बसन्तगंज स्टेशनसँ 4 कोस पर बसल गाम रामपुर आ पात्री थिकी बंगालक अकाल, कलकत्ताक दंगा, देशक बँटवारा, कोशिकाक बाढ़ि, चिरसंगी मलेरियाक मारल दमयन्ती, दम्मो अथवा दमिया। गाँवमे एहने नाम सब लोक रखै छै। दमयन्ती नाम छै, दमिया, दम्मो सब कहै छलै लोक। नवकी मामी जखन 3 बेर लिफाफ आ 2 जोड़ा पोस्टकार्ड पठेलनि, तखन रामपुर आयल छलहुँ। बी ए कऽ कऽ परीक्षा भऽ गेल छल, बी ए के परीक्षा भऽ गेल छल हमर। मस्तायल साँढ़ जकाँ सौंसे रामपुर बौआइत रहै छलहुँ। मुदा एक दिन साँझखन जेना अपने मोने पएर ठाढ़ भऽ गेल। साँझक समय, धारक कात छह छह करैत घाट पर राखल नाव, नावमे बैसल 23-24 बरखक एकटा युवती। सूरजक अंतिम किरण वातावरणमे सिन्दूर छिड़िअबैत छल। फूल भैया, ओहि पार जेबह? वेद व्यासक मत्स्यगंधा बिंसैत हमरासँ प्रश्न केलनि। प्रश्नक निर्भीकता, एकान्त काव्यमय हँसी आ फूल भैयाक परिचित सम्बोधनसँ हर्षे नहि, आश्चर्यो पर्याप्त भेल हमरा। के थिक ई एहन ग्राम्य मर्यादाहीन युवती? हमहूँ सौतार सभक टोल पर जाइत छी, दूध अनबाक अछि। बाटे तकैत छलहुँ जे केओ आबए तऽ ओहि पार जाय। घुरैत काल अन्हार भऽ जाइ छै। नहियो जेबाक हो तैयो चलू ने फूल भैया। अपरिचिता पुनः बाजल हमरा। अन्हारमे हमरा सङ्गे घुरैत अहाँके डर नहि होयत? परम उदण्डतासँ हम प्रश्न केलियनि जे अहाँ जे एतेक हमरा जोर करै छी, अन्हारमे हमरा सङ्गे अहाँके डर नहि लागत? पुरुषसँ हमरा नहि डर लगैत यऽ। एतबा कहि कऽ ओ रेलगाड़ीमे भीख मङ्गैत छौड़ी सब जकाँ निर्लजतापूर्वक हँसऽ लागल। जेना भक्क दऽ नीन टूटि गेल। आब एको क्षण एहिठाम रहब उचित नहि, इएह विचारि उल्टे पएर गाम दिस विदा भऽ गेलहुँ। एको बेर घुमि कऽ नौका स्थित अप्सरा दिस तकबाक इच्छा आ साहस हमरा नहि भेल। तऽ की गामोमे ईसब होइ छै? हम सोचऽ लगलहुँ जे गामोमे ईसब होइ छै? सुनै छलियै, शहरेमे देखै छलियै, सुनै छलियै ईसब बात, गामोमे ईसब होइ छै? मोन विचित्र वितृष्णासँ झरकऽ लागल। आङन आबि कऽ चाह पीलहुँ। दलानपर कने काल धरि ताश खेलाइत रहलहुँ, मुदा मोन जेना हमर औनाइत छलए। गामसँ कनिए हटि कऽ छैक एकटा पुरान शिव मन्दिर। उम्हरे विदा भेलहुँ। मन्दिरक ओसारा पर छलहुँ कि भीतर कोनो स्त्रीक स्वर। भीतर पैसलहुँ। आजुमे टटका तोड़ल फूल, कनैलक फूल आ बेलपात देने वएह नौका स्थित अप्सरा, वएह व्यासक मानसपुत्री मत्स्यगंधा पूजा कऽ रहल छल। हमरा देखते लज्जा आ वेदनासँ कुंठित भऽ कऽ ओ पूजागृहसँ बाहर भऽ गेल गेल। एहिबेर ओकरा लगसँ हम देखलियै, श्यामांगी, पीठ धरि झुलैत केश, केश राशि, पातर देह, हाथमे लाहक 3-4टा चूड़ी, कोनो गहना नहि, किन्तु माटिक दीप सन आभामय रूप। हमरा देखिते ओकर भागि जयबाक एकटा आओर कारण, हम जखन मन्दिरमे पैसलहुँ तऽ ओ विह्वल स्वरे महादेवके प्रार्थना कऽ रहल छल। संस्कृतक कोनो मन्त्र नहि, विद्यापति कोनो नचारी नहि, साधारण भाषामे एतबे शब्द कहि रहल छलै जे हे महादेव, 4 दिनसँ हमरा आङनमे चूल्हा नहि जरल हँ। आइ हमरा पर, हमरा माय पर दया करू हे देवता, भूख प्याससँ रहल नहि जाइए आब। आ एतबा कहबाक पश्चात अनचोक्के हमरा देख कऽ ओ काँपि उठल। एके बेरमे अजरक सभटा फूल शिवलिंग पर उझिल कऽ पड़ा गेल। देखियौ श्रोतागण, बहुत विकराल स्थिति छलै ओहि टाइममे। आब देखियौ, जकरा पेटमे अन्न नहि छै ओ अपन ओहि पेटके भरऽके लेल जे छै से अपन देह बेचै छै, आ ताहि परमे कलम चलेलखिन हँ। तऽ कतेक गोटा कहै छै जे अवण्ड छलखिन, ई छलखिन, ओ छलखिन, लेकिन नहि, साहित्यकार, सुच्चा साहित्यकार हम एहने व्यक्तिके कहै छी जे कोनो पर्दा नहि दै छलखिन। जँ ओ कतहु देखलखिन एहन तरहके स्थिति तैँ ओ लिखलखिन। सभटा सभटा कल्पनेसँ नहि लिखल जाइ छै। हमहूँ राइटर छी आ आइ हम ई बात रहस्योद्घाटन करै छी जे कोनो भी रचना हमहूँ लिखै छी कतहु ने कतहु सत्यता रहै छै, कतहु ने कतहु कनियो मानि लिअ 100%मे 30% तऽ ओहिमे सत्यता रहै छै। तऽ वएह चीज छलै एहिठमा। एके बेर मोनमे बड्ड क्रोध भेल, मुदा ई नहि सूझल जे ककरा पर क्रोध कयल जाय, किया कयल जाय। फल एतबे भेटल जे सौंसे राति जगले रहि गेलहुँ, नींद नहिए भेल। रहि रहि कऽ मोन पड़य ओहि पार जयबाक आतुर निमंत्रण, फूजल केश पास, आँजुर भरि कनैलक फूल। हे महादेव, भूख पियाससँ सहल नहि जाइए। ई बात हमरा भरि राति हमरा मथैत रहल, हमरा दिमागके सिगरेट पीबैत रहलहुँ, पूरा राति हमर कटि गेल। दोसर दिन दोसरे दिन भोरे अपन बाल संगी जयभद्रक दलान पर चाह पीबैत शतरंज खेलाइत छलहुँ। बड़ी कालक पश्चात इनार दिस ध्यान गेल। वएह अपरिचिता लड़की पानि भरि रहल छल। जयभद्रसँ पुछलियै जे हौ जयभद्र, ई के छियै? एकरा बारेमे कनि बतबऽ तऽ। आइ किओ छियै, तोरा कोन काज छौ? अनमनस्क भऽ कऽ जयभद्र हमरा बाजल, तोरा कोन खोद बेल लागल छौ? किओ छै, रहऽ ने दही। से की? हमर उत्सुकता बढ़ि गेल। आँखिसँ तऽ हम किछु देखने नहि छियै, जयभद्र बजला, आँखिसँ तऽ हम किछु देखने नहि छियै, तखन की कहियौ, मुदा लोकसभ विचित्र विचित्र गप एकरा सन्दर्भमे बजै छै। जयभद्र शतरंजक चालि चलैत बजला। लोक की कहै छै? खेलायब छोड़ि कऽ हम पुछलियनि जयभद्रजीसँ। तखन बड्ड निहोरा करबाक पश्चात जयभद्र जे कथा कहलनि तकर सारांश इएह थिक जे 50म वर्षक वयसमे गामक लोअर स्कूलक शिक्षक श्री रघुदत्त पाठक स्वर्ग चलि गेलाह, स्वर्ग चलि गेलाह यानी मृत्यु भऽ गेलनि। तऽ रहि गेलथिन प्रौढ़ा पत्नी, युवती कुमारि कन्या आ तनिका कपार पर 8-9 सए रुपैआक कर्जा। स्वर्गीय पाठकजीक पत्नी तऽ हुनका जीवितहि कटिहार आ पूर्णियाक हवा खाय लागल रहथिन, मुदा मरबाक पश्चात बेटी सेहो राति-राति भरि आङनसँ बाहर रहऽ लगलनि, फुलमतिये बनि कऽ। इएह बेटी छथि दमिया, दम्मो या दमयन्ती, अथवा मुन्हारि साँझ खन नाह पर ओहि पार जायवाली छौड़ीके जे देखने रहियै, इएह दम्मो छी, इएह दमयन्ती छी। ई दमयन्ती पहिने बड़ सुशील कन्या छल छल मुदा माय एकरो चौपट कऽ देलकै। आ माइयोके कोन दोख छै हौ भाय? ने जमीन जायदाद, ने खेत पथार, ने गहना गुड़िया, ने आङनमे कुल, ने केओ पुरुष, गाममे कोनो व्यक्तिक हृदयमे दया मायाके तऽ लेश नहि, तखन उदर पूर्ति कोना कयल जेतै? तखन देह नहि बेचल जाय तऽ आर कोन उपाय एकटा असहाय स्त्रीके लेल? जयभद्रक गपसँ मोन आर व्यथित हमर भऽ गेल, बहुत दुखी भऽ गेलहुँ। दमयन्तीक कथासँ हृदय पर दुःखक आकाश आकाश खसि पड़ल। 3-4 दिनक पश्चात किछु स्थिर निश्चयसँ दमयन्तीक आङन दिस हम विदा भऽ गेलहुँ। मन रहल नहि भेल। आङनमे दमयन्ती असगरे बैसल रौद तापि रहल छल। हमरा देखि कऽ उठल, उठल नहि, ओही मुद्रामे बैसले रहल। गप हमरे आरम्भ करऽ पड़ल। ई विचारि पुछलियै जे माय कतऽ गेल छथि? तड़ाकसँ बिजली जकाँ घूमि कऽ दमयन्ती ठाढ़ि भऽ गेल। फेर हमरा लग अबैत बाजल, मायसँ कोन काज अछि अहाँके? मायके उमेरमे अहाँके उमेरमे बहुत अन्तर अछि, हमरासँ अहाँके काज हेबाक चाही। माय गेल छथि राम बाबूके दलानपर हुनका नोत देबाक हेतु। राति खन राम बाबू एतहि भोजन करता, एतहि राति भरि रहता। अहाँके मायसँ कोन काज? अहाँसँ माय अहाँके मायसँ कोन? फेर हमरा दिस ताकि दमयन्ती चुप भऽ गेल आ सब गप हमरा बुझबामे आबि गेल। रामबाबू छलाह गामक जमींदार, आब छथि कांग्रेसक वयोवृद्ध नेता। दमयन्ती सन असहाय दुखिता पतिताक रक्षा केनाइ तऽ रामबाबुए सन लोकक धर्म ने। ननगिलाटक मैल फाटल नुआसँ आँखिक कोर पोछैत दमयन्ती बाजल, ओहि दिन महादेव स्थानमे जे अहाँ हमर प्रार्थना सुनने छलहुँ फूल भैया, अहूँके की महादेव हमरा हमरा भोजने देबाक हेतु पैसा देबाक हेतु पठौने छथि? हम की उत्तर दितियै? अवाक भऽ गेलहुँ, स्तब्ध भऽ कऽ ओकरा दिस हम ताकऽ लगलहुँ। ओ आगू बाजल, अहाँ सब पुरुष छी ने, अहाँ सब पुरुष छी ने, निसहाय निसहाय नारी जाति पर दया करबामे अहाँ सबके गौरवके अनुभूति होइए, मुदा हम स्त्री नहि छी फूल भैया, हम तऽ माटिक फूटल भाँड़ी छी, हमरा पर दया करबाक कोनो प्रयोजन नहि, अहाँ जाउ। बाजिते बाजिते अकस्मात दमयन्ती भनसा घर भागि गेल। हिचुकि हिचुकि कऽ कनबाक ओकर स्वर बड़ी काल धरि वज्र बनि कऽ हमरा हृदयमे परमे खसैत रहल। चुपचाप अपना आँगन दिस घुरि अयलहुँ। साँझखन फेर ओही शिव मन्दिर लग गेलहुँ, प्रायः दमयन्तीसँ भेँट भऽ जाय। अनुमान सत्ये निकलल हमर। रस्तेमे ओ भेट गेल, कनैलाक गाछसँ फूल तोड़ैत, मुदा ओकरा टोकबाक साहस नहि भेल हमरा। बिना ओकरा दिस तकने आगू जाय लगलहुँ कि ओ बामा हाथसँ धरती पर खसल आँचर सम्हारैत खिलखिला कऽ कनैलक पूर्ण विकसित पुष्प जकाँ हँसऽ लागल। एहि अप्रत्याशित हँसीमे कोनो व्यंग्य नहि अछि, आत्मीयता अछि, स्नेह अछि, इएह निश्चय करबाक उपरान्त ठाढ़ भऽ गेलहुँ। हुनका फूल ओकर ओकर फूल तोड़ल भऽ गेल छलै। लग अबैत बाजल, आइ काल्हि बड़ शिव भक्त भऽ गेल छी फूल बाबू। नित्य नित्य महादेवके दर्शन करऽ आबै छियै, की बात छियै? एहि अकस्मात स्नेह प्रदर्शनसँ बड़ प्रसन्नता भेल हमरा। कहलियै जे भक्ति तऽ एक तरहक संक्रामक रोग ने थिकै। भक्ति एक प्रकारके संक्रामक रोग थिकै। अहाँ सभक भक्ति देख हमरो भोला बाबासँ आकर्षण भऽ गेल। फेर वएह खिलखिल मृदु हँसी, वएह अपराजिता मुस्कान। कनिये दूर पर गामक किछु चिन्हार व्यक्ति आबि रहल छल। ओकरे दिस इंगित कऽ कऽ दमयन्ती बाजल, आब अहाँ जाउ एतऽसँ भैया, ओ सब देखता तऽ फुसिये किछु ने किछु गप बना कऽ आ गाम परमे उड़ा देता। आ बिना कोनो उत्तरक प्रतीक्षा केने ओ मन्दिरक भीतर चल गेल। हमहूँ चल एलहुँ जयभद्रक आङनमे। जखन जयभद्रक पत्नी चाह दऽ गेली आ दुनू मित्र शतरंजक तैयारी करऽ लगलहुँ तऽ जयभद्र हँसैत पुछलनि, मित्र, हँ, आइ काल्हि दमोके चक्कर खूब मारि रहल छी। दमयन्ती बड़ पसिन्न भऽ गेल यऽ की? नहि नहि, से की? हम लजाइत उत्तर देलियनि। शतरंजक विषाद ओसबैत ओ कहलनि, मित्र, रातिक अन्हारमे तऽ कतहु रातिक अन्हारमे तऽ कतहु जायब, किछु करब अधलाह नहि, मुदा दिन देखार अहाँ दुनियाँसँ गप्प करब तऽ लोक तऽ अवश्ये अधलाह ने कहत। दिन देखार अहाँ दमियासँ यदि गप करबै तऽ लोक तऽ अहाँके अधले ने कहत एहिठाम। एतबेमे जयभद्रक खवास कुंजा धानुक दौड़ल आयल। हँपैत हँपैत बाजल, जयभद्र मालिक, जल्दी चलियौ, महादेव थान लग बड़का तमाशा भेल अछि। जयभद्र पुछलथिन, की तमाशा भेल छै रौ? बाज ने रे, की भेल छै? तमाशा की हेतै मालिक, दमो दमो फेर दमयन्ती पकड़ल गेल हथिन मन्दिरके पिछुती पिछुतीमे पिछुतीमे मन्दिरके पिछुतीमे। एतबा कहि कऽ कुंजा भागल। ओकरे पाछू हमहूँ दुनू दौड़लहुँ। रामबाबूके दरवाजापर सुइयो राखैके जगह नहि। मन्दिरमे मन्दिरसँ पकड़ा कऽ दमयन्ती एतै आनल गेल छली। गामक प्रतिष्ठित व्यक्तिक मध्यमे बैस ग्रामक प्रतिष्ठित व्यक्ति जे छलाह से मध्यमे बैसल छलाह। गामक सरपञ्च महगू बाबू, मिडिल स्कूलक प्रधानाध्यापक यादवजी, ग्रामसेवक बोकाइ झा, वैद्यराज मतीराम झा, पुवारी टोलक संत चौधरी, पछवारि टोलक रामजी मिसर आ एहने बहुतो व्यक्ति ओहिठाम छलाह। ओरियानीमे लटकल पाँच छओ टा लालटेन आ तकरे नीचाँ बेहोश सन भेल पड़ल दमयन्ती, रक्तसँ भीजल केश, सौंसे मुँहपर छिड़ियायल मुनल सितुआ सन आँखि, केहनी ठेहुन आ कतेक ठामसँ चुबैत शोणित। हम दुनू मित्र जा कऽ रामबाबू लग बैसलहुँ। रामबाबू बजलाह, फूलबाबू, सभकेँ तऽ ई बुझले छैक जे दमिया केहन चरित्रक अछि, छिनारि अछि। एखनहि मन्दिरक पछुआड़मे पकड़ायल गेल अछि। एतेक मारि पड़लैक अछि तैयो नहि कहैत अछि जे संगमे कोन पुरुख छलै ओकरा। पोकाइ झा बजलाह, इह, इहो नहि विचार भेलै जे धर्म स्थान छियै, मन्दिरोके नहि बख्शै छै। धन्य हे महारानी, हे दम्मो, एहि गामके लेल सरदर्द बनि गेल छथुन। वैद्यराज बजलाह, तोहूँ खूब हँकै छह, बेस्याके हेतु तऽ धर्मस्थले असली कर्मस्थल भऽ जाइ छै। तू आइ बुझलक ई बात? चौधरीजी बजलाह जे घोर कलयुग आबि गेल अछि, तुलसीदास ठीके लिखने छथि। आ तुलसीदासक चौपाइसँ धर्मसभाक कार्यक्रम प्रारम्भ भेल। मुखियाजी बजलाह, प्रश्न अछि जे आइ दमियाकेँ की कयल जाय? एहन पापिष्टाकेँ गाममे रहबाक कोनो अधिकार नहि छैक हमरा विचारे। बिच्चेमे गप्पकेँ लोकैत जयभद्र कहलथिन। मुदा दमियाक संगे छल के? ई ने पहिले साबित करू। मगू बाबू बजलाह, इह, हँ, इहो गप विचारणीय अछि। जाबत धरि ई नहि पता चलत जे छल के ताबत किछु होयब कठिन अछि। एतबेमे दमयन्तीक होश आबि गेलै। ओ उठि कऽ ठाढ़ भऽ गेल। हमरा संगे केओ नहि छल। हम मन्दिरमे पूजा करैत छलहुँ। अहाँ सभ फुसिया छी। दमयन्ती बजिते छल। फेर बेहोश भऽ गेल आ धरती पर खसि पड़ल। हमरा नहि रहल भेल। उठलहुँ। कुंजा खवासकेँ पानि आनऽ कहलियै। दमयन्तीकेँ पानि देलियै। मुँह धुआ देलियै। ओकरा होश भेलै। अन्तमे निश्चय भेल जे काल्हि दिनमे सौंसे गामक लोक जमा हैत आ तखन दमयन्तीक पंचैती कयल जेतै। एतद्धि रामायणम। राति भरि हमरा नींद नहि भेल। फेर 4 बजे भोरे धारक कात गेलहुँ। टहलैके लेल मॉर्निंग वॉकमे चारू कात अन्हार छल। खाट पर राखल छल घाट पर राखल छल नाह। ओही पर जा कऽ बैसि रहलहुँ। सिगरेट जरबैते छलहुँ कि घाट पर केओ बाजल, ओहि पार जाइ छी फूल बाबू? अकस्मात भयसँ देह सिहरि उठल हमरा डरसँ। मुदा फेर वएह किरकिर हँसी, वएह अपराजिता मुस्कान, वएह सुमधुर स्वर लहरी। तऽ ई अपरिचित ई अपरिचिता नहि, चिर परिचिता दमयन्ती छी। आइ 2 माससँ पटनामे हम छी। सेक्रेटेरिएटमे नौकरी भेट गेल यऽ, सेक्रेटेरिएटमे नौकरी करै छी। नया टोलामे रहै छी किरायाके मकानमे। नित्य विचारै छी जे जयभद्रके चिट्ठी लिख दिअनि जे मुदा वेद व्यासक मत्स्यगन्धा जीवन हँसी आ सङ्गीतमय स्वरसँ स्वरके सब काज हँ मुदा वेद व्यासक मत्स्यगन्धाक जीवन हँसी आ सङ्गीतमय स्वरमे सब काज बिसरि जाइत अछि बिसरा जाइत अछि आ मत्स्यगन्धा आ पुष्पगन्धा भऽ गेल छथि। तऽ बेस श्रोतागण, ई हिनकर रचना वैदेहीमे जुलाई 1956मे छपल छलै। कहबे केलहुँ जे हिनकर सब रचना जे छै से सोचऽ पर विवश करै छै। तऽ आग्रह इएह जे सम्पूर्ण रचनाके सुनब, पलखतिमे सुनब आ अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर सेहो करब। मित्र मण्डलीमे शेयर केलासँ दूटा बात होइ छै, एकटा तऽ मित्रक लेल उपहार आ दोसर माँ मैथिलीके लेल सेहो परम उपकार होइ छै। तैँ कहै छी जे मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर करू आ पलखतिमे देखू। रचना सब जे छै से कोनो ई चुटुक्का नहि छै जे कनिए कनिए सुनि लेबै स्किप कए कऽ तऽ ईसब बुझि जेबै। रचना जाबऽ पूरा नहि सुनबै ताबऽ एहिपर मे कमेन्ट नहि लिख सकै छियै। तैँ बारम्बार कहै छी जे पलखतिमे सुनब आ अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक रंजनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।